हमरा सब ओतऽ पहिले भोज भातमे गयाजी सब पहिले जहन भोजन कऽ लै छथिन तखने हमरा सब दिस फेर ब्राह्मणके विधो होइ छनि, ओकर बाद ब्राह्मण सब भोजन करै छथिन। केहन बनल छै यौ हरकू बाबू? केहन बनल छै यौ? केहन बनल है भाई साहब? बिझो जे हैत ओहिके तैयारी अइ और ई सब समाज सब अहाँके सब्जी सब सब डोल सबमे सब किछु दालि सब्जी सब जतेक जे आइटम छै सबटा निकालखिन हेँ। ओकर बाद ब्राह्मण भोजन हैत तऽ सब किछु देखायब वीडियो। ब्राह्मण भोज के लेल सब आदमी आबि रहल छथि, ग्रामीण लोकनि सब। ब्राह्मण सब चलि अयला हमरा दलान पर और एखन पात पानि परसा रहल ये। आब एखन सब किछु अहाँके पात पर पड़ि रहल है। पीठ पर रह जाइ। गिलास जो भेजवा दे बारी में। आरो भात ओना भीड़ जाउ, देखियौ ने बौआ कनी भात भात में देख लियौ। केहन छै राजू बनल काका? केहन छै भोजन भात? बाते की ठीक छै? एकदम ठीक छै, बहुत ठीक छै। की केहन है बौआ? आलू परवल कृष्ण बाबू पूछियो पूछियो। सब देने रहो। दुनू केहन छै? ठीक छै? केहन है यौ भाई साहब? केहन छै? आलू परवल मास्टर साहब केहन है बनल? बहुत सुंदर, सब चीज बहुत सुंदर। बाबा ठीक ठीक है? सजमैन हाँ सब घूमैत रहू जतऽ जे छै। केहन बनल सोनू बाबू? केहन छै बौआ? बहुत बढ़िया। काका केहन है? रतन भाई बाते की छै यौ? की चौधरी? हाँ हाँ जियो रे से। हाँ हाँ कल जोड़ने रही हम, कल जोड़ के घूम लिया चा बस। जियो कल जोड़ के घूमू, कल जोड़ के घूम लिया, घूम लिया, कल जोड़ के घूम लिया। बाल्टी लगा के घूम लिया। लेबै कृष बाबू पूछियो हिनका सँ केहन बनल छै, पूछियो। कृष बाबू थोड़े डिस्टर्ब चलै छथि तऽ दिक्कत होइ छनि हिनका, पूछोमे दिक्कत बुझा रहल छनि एखन। माथा पर हाथ हटा लिअ कृष बाबू। हाँ पूछियो। अरे तोरी के अपन दोस्त सबके पूछलखिन कृष बाबू केहन अइ? की अहाँके दरकार है जनता के? हाँ ये ये आइटम चालू करो, केहन अइ? बहुत नीक, सब किछु एकदम अति उत्तम। हम टिकट कैंसिल कर देलहुँ हैं भोज दुआरे। अच्छा गंगा सागर में टिकट कैंसिल कर देलक। अच्छा ई भाग हमर जे एतेक आदमी रुकि गेलहुँ टिकट कैंसिल करा करा कऽ। केहन अइ? बहुत बढ़िया। सब किछु धेने रह जा जो बौआ, सब किछु अबैया ने? कियो पूछैत रहबनि जे सब किछु भैया, पूछैत रहूँ जे सब किछु अबैया कि नहि। हाँ बाबा भऽ गेल। यौ सोनू बाबू, हमरा गाँवमे लमसम हमर मित्र छथि और यह अहाँके माइनेज पूरा रहै छनि। हैया एकटा धीरज बाबू छथि, हिनके दुनू आदमीके टेंडर रहै छनि। सएह ने यौ? कोनो दिक्कत नहि ने? एकदम पूरा, एकदम पूरा फिट है पूरा। की पंकज बाबू? हाँ ठीक है। ठीक। हाँ सही बात है। क्या मजा आ रहा है देखने में। हाँ मजा आबै छै। मास्टर साहब केहन छलै? ठीक छलै। पाँच सुपारी, पाँच सुपारी पड़तै। दू आदमी धऽ ले ने पाँच सुपारी। छै छै ठीक है। केहन छलै? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। केहन छलै? सबके पूछो की भैया क्या चले भाई साहब चले बढ़िया। यो श्रीकांत जी कहे छले बनल यो बुढ़ा छले बढ़िया यो मधु जी यो काका छले बढ़िया जी काका छले बढ़िया। ऐसा शांत हो पहिल तोर खत्म भेल। आब साफ सफाई के काज चलि रहल ये, ओकर बाद में दोसर तोर हैत। वीडियो में बनल रहू, आगा आगा देखाबऽ के जहाँ तक कोशिश होइए से करै छी। हाँ हाँ आब पारस परसा रहल ये। हमरा सबके गाँव में ई सब नियम छै जे स्त्रंगनेपुर के भोज है। हाँ देखियो ने ओतऽ जाउ ने, धऽ लियौ एगो आइटम कोनो। आब दोसर तोर बैसले था। की परसै छह? दालि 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 अगबे दालिए के आरो किछु अहाँ परसै छला से हो दालि के पीछा पीछा। अच्छे गौतम गौतम सार छै तऽ पूछबै केहन बनल है बौआ। हाँ हिनका नहीं हो हिनका ना। सचिन चुटकुले केहन है बनल बौआ? ओकरा ओकरा भूख लागल छै। केहन छै काका बनल? काका केहन छै? केहन छै मास्टर साहब? ई बाबा काका केहन है? मिंटू बम्बई से आया है तू, केहन बनल छौ? बम्बई से आया है खाय ले, बम्बई से आया है तू खाय ले। केहन है बनल? मतलब झूठे की सत्य? काका केहन छै खाना बनल? बहुत नीक। मैंने विष्णु के जब लेलहुँ। हाँ अच्छा टुलुका केहन छै दादी? जाओ नुनू पंडित जी छै नीक? विजय केहन है बौआ? केहन है बौआ? मुरारी आ पीठी तऽ अहीं से हमसब तऽ भोजन नहि करबै। हाँ आब घरक सदस्य सब जहन करता किछु लोग जे छै, हमसब तऽ अनूने में छी एखन तक। आब तेसर तोर बैसल छथि ब्राह्मण सब भोजन कऽ रहल छथि। केहन है? हाँ बालक जे छलै बाबा दुआरे मरि गेल। कृष बाबू थोड़े कनिक बाबा लोग कृष बाबू अहाँके जाहि दिन बाबा मरलखिन बहुत भयभीत भऽ गेल। हाँ सत्य बात, देखलहुँ। हाँ सही बात, हाँ हाँ सही बात। हाँ कियो काका केहन छै भैया? केहन खाना पीना बनौने? बहुत सुंदर खाना बनल। हाँ जे कोनो कारीगर हो सुंदर खाना। विष्णु विष्णु छथि, विष्णु होते जे कारीगर छथि बढ़िया बनेने छथि आ हुनका इनाम बख्शिश एकदम देबनि। अहाँ सब कहबै तऽ समाज सब पैघ नहि ने केओ छै, सब सामान एक नंबर। हाँ है चावल लऽ कऽ आबो भैया। भैया मनोज का की भैया? ठीक है। हाँ जुगनू आब कह तू। खुले कर दिया भैया का हम नाम करे बना मिथिला टोल में हर महादेव का सुंदर खोना करिए एना के सुंदर ध्यान खूब पढ़ा लिखा हमार के ध्यान दी। अरे तो तू संगी छ, तू हमरा आशीर्वाद देबे? संगी भ के तू आशीर्वाद देबे लो। हाँ ए चावल लाओ बुआ, चावल लाबो। ये दोसा चावल सबके परसियन शुरुए से परसू चावल। आ दालि लऽ कऽ बौआ भैया ई मार दालि देतै ने। मेरा नहीं। अच्छा एखन बारीक सब बैसल छथि आ प्रायः आब अहाँके भोज अजुका खत्म भऽ गेल। आब काल्हि भोज हैत तऽ वीडियोमे बनल रहै जाइ जाउ और काल्हिका वीडियो सेहो शूट कऽ कऽ अहाँ सबके देखायब। यौ धीरज बा प्रफुल्ल केहन चला? हम सब तऽ अनूने मे छी एखन। सकरौड़ी है। हाँ खा रहल छी। लास्ट में सब चीज संपन्न भऽ गेल। जे चीज कमी भेलै नहीं भेलै तकर डोल रखने छी। अच्छा नहीं तो से से बाबू हमर अल्टर में चलखिन है खैता पीता। आइ अहाँके बाबू के आशीर्वाद है जो उबेर है। हाँ ओ बुझै चलिया, ओ हम सब बुझै चलिया जे अल्टर मौसम नहीं हैत केहनो पोथी होते। हाँ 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 फाइनल है। हाँ जे ओ बाबा पोता के जे छलन है संगम फेसबुक पर तही में ओहि बाबा के आशीर्वाद जे हुनकर काज पूरा ढंग से संपन्न भऽ गेल। ठीक छै, काल्हिसँ अहाँ सबके आगा जाकऽ फेर पोता छथिन जे ओ कवर करता, फेर अहाँके कंटिन्यू चलैत रहत।